इलेक्शन के समय एहन में नेताजी सब किछो भाषण में कहि सकैया। आब एकटा शहर में नहीं भाषण देलकै नेताजी, ओहिके बाद संयोग से जे ओहि शहर में लाउड स्पीकर लागल रहे, आ लाउड स्पीकर के आवाज ओहि शहर के चिड़ियाघर में सेहो पहुंच गेलै। आवाज चिड़ियाघर में जे गेलै तऽ ई आवाज सुनते चिड़ियाघर के शेर शेरनी के आपस में झगड़ा जारी है, फरछैये नहीं रहल है। शेरनी शेर से कहि रहल है कि अहाँ पर हमरा आब विश्वास बिल्कुले नहीं रहल। एते दिन हम सोचै छलियै कि अहाँ एकदम सही छी, लेकिन ई भाषण सुनला के बाद अहाँ पर हमरा बिल्कुले विश्वास नहीं रहल। शेर केतनो विश्वास दियाबऽ चाहि रहल है, हे ई नेता सब झूठ बजैत हैत, हमर एहिमे कोनो गलती नहीं, लेकिन शेरनी बिल्कुले माने के लेल तैयार नहीं। कही शेरनी कहि रहलै नहीं, हमरा अहाँ पर बिल्कुले विश्वास नहीं रहल। आब अहाँ सब सोचैत हेबै कि नेताजी एहन भाषण में कोन बात कहि देलकी, से नेताजी भाषण में यह बात कहि देलकै कि हम शेर के बच्चे हैं, किसी से डरने वाले नहीं है। अब ई बात जखन से शेरनी के कान में गेली है तखन के झगड़ा फंसल। शेर के कितनो सफाई देला के बादो शेरनी शेर पर विश्वास करे के लेल तैयार नहीं, यहाँ के कोनो गलती नहीं। इलेक्शन के समय तो जहां ने तहां जइए ने तहिया इलेक्शन के चर्चा है। जकरा इलेक्शन के एबीसीडी नहीं मालूम ओहो गणित बैठबैत रहैया, एहि से ई निकलि रहल है, एकरा एते वोट हेतै, यही पछाड़ि देतै ना, अपन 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 सब जे से कैलकुलेशन करैत रहै। एहिठाम एकरा टिकट देतै तऽ बढ़िया होइतै, एकरा नहि टिकट देलकै, पार्टी बिल्कुल गद्दारी केलकै, एहिठाम एते करोड़ में टिकट बिकेलै। जानकारी रहू नहि रहू पूरा जैसे भाषण चलैत रहै, चुप सुनैत रहै छी। तब एनाहिए एगो दोकान में हम सामान लै लए गेली, तब दोकानदार मजाके मजाके में हमरा पूछि देलकै, हौ ककरा वोट देबह? तऽ हम कहलियै वोट दै के तऽ हमरा केकरो नहि विचार होइया, कहबै के लए तऽ केंद्र के शासन केहनो होय, लेकिन एक स्थानीय जे कैंडिडेट है जे जीतल छलै से पहिले, ओकर रवैया ओकर काम तऽ बिल्कुले नहि नजर आबि रहल है, कहियो दर्शनो नहि देलक, तऽ केकरा वोट दिए नहि दिए अब समझ में नहीं आबि रहल है। आब इएह बात सुन के एगो चाचा जी बगल में रहे, तुरंत बाजि देलक, हाँ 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 देश बेचे वाला सबके वोट दह न, देश बेचे वाला सबके। हम चाचा जी से पूछि देलकै, हौ चाचा बहुत जगह जैसे हम सुनलियै देश बेच देलकै, रेल बेच देलकै, फलान बेच देलकै, ई बात बहुते जगह से सुनै लए मिलल, आइ तूहू कहि रहल छह देश बेच देलकै, देश बेच देलकै सुनलियै तऽ बड, लेकिन किनलकै के से कोई नहीं बता रहल। आ तू तऽ बुजुर्ग छह, समझदार छह, उम्र दराज छह, कनि बता दे तूही कि देश बेचलकै तऽ बेचलकै, किनलकै के? एहि बात के जवाब चचू जी लए नहीं है कि देश किनलकै के, लेकिन देश बेच देलकै ई सब कहि रहल है कि नहर के नाम केकरो पता नहीं। आब अपन देश अमेरिका किनलकै कि जापान किनलकै कि चीन किनलकै। बिहार में किछु जगह इलेक्शन भेबो कैल, लेकिन वोट प्रतिशत बहुत कम है। एते जागरूकता अभियान चलि रहल है, जाके वोट गिराओ वोट गिराओ। ओना वोट गिरबै लए जनता से कहत कोनो वोट नया चीज नहीं है जे लोग के जागरूक करऽ पड़तै, लेकिन जागरूक अभियान चलौला के बावजूदो जे से लोग के रुचि नहीं है वोट के प्रति। 43% क्या जगह बिहार में वोट गिरल, जे कि बड कम है। आब एहि के पछाड़ी कारण की है, जहां तक हम समीक्षा के लिए अपना हिसाब से कि लोग के रुचि नहीं रहले, एहि दुआरे कि कतेक लोग के केंद्र के सत्ता निक लागि रहल है, केंद्र के शासन निक लागि रहल है, जे देश के नाम कर रहल है फलान चिलान अपना हिसाब से हम कहि रहल छी, तऽ ओकरा स्थानीय समस्या जे या स्थानीय सांसद जी जे जीतल छल ओकर रवैया या ओकर काम काज पसंद नहीं, या वर्तमान में जे स्थानीय कैंडिडेट खाड़ भेलै ओ पसंद नहीं। कते जगह स्थानीय कैंडिडेट बढ़िया है या स्थानीय पार्टी निक लागि रहल है तऽ ओकर पकड़ केंद्र तक नहीं, यानी तालमेल नहीं बैठ रहल है, तें आमजन के वोट गिराबऽ के प्रति रुचि कम लागि रहल है। लेकिन हम कहऽ चाहब अहाँ केकरा वोट देब ई तऽ हम नहि कहि सकै छी, ई नहि कहऽ के हमरा अधिकार है। सोचि समझि कऽ वोट गिराउ, लेकिन वोट जरूर गिराउ। लोकतंत्र के महापर्व होइया इलेक्शन, तऽ एहिमे अहाँ सब जाउ, बढ़ि चढ़ि के हिस्सा लिअ, अपन अधिकार के उपयोग करी आ सोचि समझि कऽ एगो नीक पार्टी आ एगो नीक नेता के वोट दी। अहाँ के एक एक वोट महत्वपूर्ण है, अहाँ के वोट सरकार बना सकैया। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली।